काम छै, अभी रक्षाबंधन छै, आ एते काम छै ने घर दुआरमे, समझमे नहि आबै छै की करू नहि करू, केना करू। बढ़नियो टूटि गेल छै भाईजी, कहै छै बढ़नियो लाबि दे, बढ़नियो नहि लाबि दै छै। बाजार जाइ छै, की करै छै नहि करै छै, तुरंत काम। बड़ काम छै घर दुआर। हाँ, बढ़िया से साफ कर दे। हाँ, करै छी, देखै नहि छी तऽ। तू तऽ बैठ जो कने, भए गेलै काम ना करै छी तब तू कतौ छियै। एतना लगा दे एक बेर झाड़ू। हैया ले लेबै झाड़ूओ, कहै छौ कीन के झाड़ू खा, झाड़ू टूटि गेलै। रात बिरात जेबै तब ने लाबबै। तऽ की तब करै ले जाइ ना। छी तऽ रात बिरात ऐसे जाइ छी काम तऽ। कर ना। ई तऽ करै छी, देखै नहि छी टूटल जे हेबो ने करै छी। खाली झाड़ुए ना खाली झड़ै छै, खाली बढ़निए झड़ै छौ, झाड़ुए झड़ै छौ, सब चीज। भौजी देखैत रहै छी, चनमन चनमन करै छै, जल्दी जल्दी कर। हाँ, भौजी ओनाहिते चलमन चलमन करै करै छौ। हमरा राखी बना लिए तब कतौ जिए, नहि तऽ हम तू कतौ एते जेबो फेर नहि कोनो जेबो। से हर हर खटखट करऽ लगबी। नहि जे चलू। करते, नहि करते। अभी छियै, अभियो राखी नहि बना दे लाग जा, आ फेर हम कतौ चलि देबो ने तऽ बनबैत रहियै तऽ एबो ने करबो। दाइ के। हम की कहै छी भैया? तोरा बेसी दूर नहि जा देबो। हेतै लगे। लगे में राखबो। हेतै भैया। ना। हाँ, हेतै। अपना दू भाई बहन के माया प्यार स्नेह बहुत बढ़िया छै ने। हाँ, छै। बगैर तोरा सजावा राखी नहि बनाबै छी हाँ, हम। तब तब तक नहि हम छियै। भोजन टा नहि करै छी। हाँ छै, बैठ, हम तुरन्ते भए गेलै। ले कर। 5 मिनट रुक भाईजी, भए गेलै। देखै छी ने कते गन्दा छै। भोरे रे उठलियै, आब कढ़ो धरऽ पड़तै तब ने। टांग हटा, टांग हटा। कथी भए रहल छै? बाप रे बाप, तक ने बान्हि देबै राखी। 10 बजि गेल, हम कखनी जेबै? देखू तऽ हम तैयारो भए गेल छियै। डर नहि लागैया अहाँके हमर? आरो करै छै केना केना, कते दूर ये छै। अहाँ की करबै? घरे अंगना के राखी बांधबै की? केना एते साफ ए, कर रहल घरमे छियै? सफा करबै तब ने कते भाईजी। बजे? 10 बजि गेल, 10। केना केना बजै छै भाईजी, कुछो कही ने। हे, अहाँ सबके हमरा घर में नहि रहि, बाहर जाय के छै, बुझलियै? कतऽ बाहर करू जेबी? ने। नहि नहि ने जेबी तऽ रुक नहि नहि जेबै। कथी हमर भाई पुत्र नहि हेतै घर सुनू में? तऽ। हाँ, कहू तऽ। बियाह जे कए देलक तऽ ओहो ने बुझै छै साँझ के टाइम में एतै। हाँ। गो बाबू गो, हम भूखले मरि नहि जेबै यौ। केहन घर वाला छियै यौ अहाँ? तऽ राखी बान्है खातिर एक दिना सहि नहि सकै छी अहाँ से? हाँ। कथिला से अबै छै? अहाँके बहिन को तऽ सही ठीक छै। हम हम सहल राखी बान्हि के छियै। आबै छै राति के, यहाँ यहाँ बान्हि देत हेतै ने? के कहू भूखले रहे? भोरे से अपसियाँ छै हमर दाइ। हम कुछ नहीं जानी, जल्दी बढ़िया तो एक तऽ ई पूरा काम नहि करै छै भाईजी, हम जे करै छी बहुते बजबे करै छ। अच्छा। ई काम मतलब समझ। अहाँ की करली कहू तऽ? अखनी झाड़ू मारि लै छी वएह ओतनी टा। भोर से के काम करै छी? अहाँ करै छियै? कर ले, बाप तू रे, कर ले। भैया के गाड़ी पर दाइ छोड़ दे, के छोड़ दे, एकरा ले मुँह ले लगा। साफ कर। बड़ नहि जेबै ने, मस्कर चल। हम कहि देलहुँ अहाँके, जल्दी जल्दी करू कहू। लगले ना ना जाबिए। की सफा करै छी? राखी बान्हि देबै नहि हेतै फटाफट? देखी ने, हम कहिया जेबै थाह नहि छै। हमरा भूख नहि लागल छै यौ? आँय, 10 बजि गेल, अखन तक अहाँके बहिन बुहारिते सोहारिते यऽ। जाइ छी, रुकू ने। जाइ छी करै छै। भाभी, एकदम मतलब एक वर्ष पर एकटा पबनी आबै छै, ओ वाला अहाँ डायरेक्ट करके जाइ छियै, आँय? कनि रुकि नहि सकै छियै एक सीन? बाबू नुनू। मतलब ई मतलब चलि रहल छै परम्परा, एकरा की करबै, तोड़ि देबै? हमहूँ तऽ ओकरे वेट करि रहल छियै ने। 10 बजे तक किया रुकल छियै? हमरा कोन पागल छै? दसे ने रुकल छियै। बजलै। 10 ने अहाँके बजलै। जहिना अहाँके हतार यऽ। जाइ छै तऽ हमरा लेट नहि हेतै? 2 घंटा लागत जाय ला। केकरो गप सुनते है? सुनबो ने करबै। अहाँके बुझना चाही, अहाँके भाभी दूर जायत, कहू तऽ। चलि जायब बड़का, अभी 10 बजलै। ई सब छोड़ि दियौ, पर राखिए बान्हि दियौ ने। नहि, घर में सफा करबै, चूल्हा चूल्हा लगेबै तब ने। भोर से की करैत रहियै कहू तऽ? भोर से हम हमहूँ मेकअप करिते करैत, अहाँ की छियै। करैत रहियै कहू तऽ? अहाँ तऽ मेकअप करै छलियै, हम तऽ अहाँ की सफा करैत करै रहियै? छी। कते सफा करै भनसा छी? करै दुईटा छी। रूम मे चुप यऽ। ना। देखै साफ छी, करै मेकअप छी। करै छी हम सोचै की सब कर लियौ। ई तोरा बरदाबै छौ, लेट हैत तब नहि हमरा कुछो कह। हाँ। हम आधा घंटा मात्रे, आधा घंटा मात्रे रुकै छियै, कहि देलहुँ अहाँके। ओहिके बाद हम असगर चलि जायब, छोड़ि के अहूँ संगे नहि जायब हम। आर करै जे केना छै। केना बजै छै भाईजी? अच्छा ल, जल्दी ल दे। जल्दी सामान लाबो। सब भए गेलै, सफा भए गेल। हाँ, सफा तऽ भए गेलै, आब चूल्हा चौका करबै तब ने। हाँ तऽ ले कर। अच्छा।